जेना कऽ के हम अभी बजारीकरणके बात जोड़ै छलहुँ हँ, तऽ बजारीकरणके लागि अहाँके एकटा पेन्टिंगे कऽ कऽ घरे तक लए सीमित राखिकऽ नहि नहि होबऽ सकैए। जेना अभी की माँग छै मार्केटमे, अहाँके अभीके पब्लिक की अहाँके विशेष चासो दऽ रहल छै, कोइ तरफ जा रहल छै, ई सारा चीजके अहाँके लऽ कऽ चलऽ पड़ै छै। तऽ हमर बात कयल जाय तऽ हम बजारीकरणके लागि सोशल मीडिया सब यूज करै छी अहाँके। जेना हमर पहिल सबसँ पहिल फेसबुक पेज, इंस्टाग्राम, ई सब यूज कऽ कऽ हम अहाँके जेना हमर डेली लाइफके चीज, डेली लाइफमे हम पेन्टिंग की बनबै छियै, आइ की बनेलहुँ हँ, आइ आइ कोन पबनी तिहार छै, ओहि पबनी तिहारमे हम कोन पेन्टिंग बनेलहुँ हँ, सारा चीज जे न्यू न्यू चीज सबके, नया नया चीज सब जे बनबै छियै, ओ चीज सब फेसबुकपर रखलहुँ। तऽ फेसबुकपर अहाँके बहुत रास अहाँके लोकसब जुड़ल रहै छै, बहुत साथी सब जुड़ल रहै छै। अहाँके 1000 गो साथी अछि तऽ ओ 1000 साथी फेर 1000 साथीके बतेथुन, तऽ एना कऽ के अहाँके मार्केट सेहो अहाँके बढ़ै छै।